दुर्गा पूजा आबि गेलै। नाम नाम बाप ले बाप भरि गाँवमे सब कलचा बैठाबै है दुर्गा माता के। ऐसे जे हमहूँ मायके कहबै, माय गे तू दुर्गा माता के कलचा बैठा। हँ, नाम नाम जाइ छियै। ओए ओए, आब तऽ मेला देखे जेबै। नाम नाम। आइ नवरात्रि के कलश स्थापन छै, सबके घरे घरे धूमधाम से सब कोई कलश बैसाबै छै, लेकिन हमरा घर में मातम छा गेल छै। एक रुपया के कतौ से आमदनी नहीं। घर वाला गेलखिन बाहर, हुनका काम काज नहीं लगे है तो कहाँ से एक रुपया के आमदनी होते? हाँ, जब पैसे नहीं तो माता रानी के हम मूर्ति कहाँ से लबी, कहाँ से कलश बैठबिए? ठीक करिए कोई नहीं है। केकरो भोरे भोरे नून आ केकरो रोटियो पनी नून सएह भऽ गेल। दिन खाइ छी तऽ राति ला झँकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला। की होतै हमरा आरके कुछो नहि बुझाइए से केना कऽ जिंदगी कटतै। मैगी मे मे मैगी, एगो बात कहियो। की बात बाबू? कहलियो कहलियो, आइ दुर्गा पूजा है ना? हाँ बाबू। आइ आइ देखलियो सबके गोले गोले कलच कलच बैठबैत, बुझली कि नहीं? दुर्गा माता के पूजा कऽ ले अपनो कली न गे, हम कते नीक लगते नहीं गे? बाबू, सबके घरे घरे देखलिए तू कलश बैठे पूजा पाठ करे। हाँ। सब कोई के पास पैसा छै, सब कोई धनवान छथिन, तही दुआरे पूजा पाठ करे छथिन, लेकिन अपना घर में तो कुछो तो नहीं ने छौ। आँय? कथी नहीं तोरा, कथी नहीं दिन कर? खाइ छी तऽ राति ला झकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला। तोहर बाबूजी परदेश गेलखुन, हुनका काम काज नहि लगै छै, एक रुपया से कहीं से आमदनी नहि छै एक रुपया के, तऽ कहाँ से हम कलश बैठाउ, कहाँ से पूजा पाठ करू? अरे हमरो मैं- मन यऽ कि हमहूँ घर में कलश बैठाउ, हमहूँ 9 दिन उपवास करू, हमहूँ पाठ करू, लेकिन बेटा कहाँ से करू जब हमरा पास एकोटा रुपया नहीं है तो कहाँ से करू? आगे मैं तो मेला देखे नहीं जेबै हम। आय तिया के तऽ नवका नवका चौथ पेंट नहीं लेबा, देख देख गंजी पातल है कि नहीं, देखी ना देखी ना। आय बाबू, हम्म जब अपना सबके किस्मत फुटल तऽ के गंजी फाटल के बात करे छै? आय, की बात करे छै तू? खैर बेटा, छोड़ दह, ना नहीं करबै पूजा पाठ। ना। सुनल तू जिद नहीं कर बेटा। ना, कलच बताई ना, सबके गोल में बचले कलच। अरे हम कहाँ से बैठाबियाओ, कहाँ से बैठाबियाओ? हाँ तो हम बचा ना जब हम मेला देखे नहीं जब आय आय। कतौ से पैसा देबू हम, कतौ से लाके देबू बाबू? ना। हमर बेटा होशियार है, जिद नहीं करते। ना। करते हमरा जी। बहुत शौक है कि दुर्गा माता के तू पूजा करी, कलच बचाई गोल में, हमरा हम पूजा करबे तोरा चाहते ना। बाबू रे, ना। मन तो हमरो करे है कि हमहू माता के स्थापित करू, घर में कलश बैठा पूजा पाठ करू, लेकिन जब पैसा नहीं तो कहाँ से करू? जो ककरो से जो ना पैसो कुछ मांग लेंगे ना, जो ना। केकरा से पैसा लिए हम एहन समय में? केकरा से पैसा लिए? अच्छा ठीक छै, जब तू ओते जिद कर रहल छै ने तो जाइ छी आ देखै छी गाँव घर में केकरो से होइ है तो उधार पैसा लऽ कऽ आ माता के कलश जरूर हम बैठेबै, जरूर बैठेबै। ठीक है, बतेबी ना ता? हाँ। ये ओए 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 ओए। उधारी खा खा कऽ जे हमरा सबटा डिब्बा खाली भऽ गेलै। दोकान सबमे हम कथी से पूंजी बढ़ेबै? देखै छियै पूरा खाँचा एकदम खाली भऽ गेलै। बिस्कुट सब छलै, चॉकलेट सब छलै। बाप रे, बाही से कहै छै कि जते लगेलियै पूंजी ओतनो जे ऊपर भऽ जायत तऽ बुझती कि हम दोकान केली। आ से सबटा हमरा उधारी लऽ कऽ गर्दन कटि गेल। हमरा गाँव घरमे दोकान दौरी नहि खोली। बहिन सबटा छथिन। डिब्बा खाली भऽ गेलै, चॉकलेट उकलेट। बहिन, दोकान दौरी नीक से चलै छै हिनकर? की दोकान चलते? या तऽ देखै छियै उधारी ले गेलै के सबटा चॉकलेट के डब्बा सब खाली भऽ गेलै। चार खसुआ सब जेमरे जाइ छै तेमरे दोबारा दर्शनो नहि दै छै, बुझलियै? उधारी खा लेलक आ गर्ज मिट गेल। 6 महीना तक ओकरा खोजैत रहू। एगो बात कहियै? कहू ना। हमहूँ हिनका पास काजे से आयल छलियै हन। कोन काज? कहलियै ग कि किछु पैसा के हमरा मदद जे कर देथिन तऽ बड मेहरबानी होते हिनकर। पैसा के मदद? हाँ बस ज्यादा नहीं, 1000-1500 रुपया। और हमरा पास पैसा होती तो हम दऽ देती हिनकर पैसा। की कहै छी ये बहिन, एहि बेर तऽ तते हमरा बुझियौ कि हाथ खाली भऽ गेल हन, आ उ भी पाबनि त्योहार के दिन, आ दोकान जे छै सेहो बजर खसुआ उधारी में सबटा चलि गेलै, सबटा पूंजी लगेलियै उहो ऊपर नहि भेलै। की कहै छी बहिन, एगो बात कही हिनका, आइ नवरात्रि के कलश स्थापन छै, आइ सब कोई घरे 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 कलश बैठल के माता रानी के पूजा करे है, पाठ करे है। हमरा घर में कुछो नहीं, ताहि दुआरे हम कलश नहीं बैठेने छियै। और हमार बेटा जहाँ चुना लाल बड जिद करे है कि माई के अपनो घर में कलश बैठाना, पूजा पाठ करना, हमहूँ से तऽ पूजा पाठ छैहे, करबै। बच्चा सबके ककरो ताहि दुआरे कुछ है। देखै छै तऽ लल लागि जाइ छै। बहिन, बुझलियै? बड उम्मीद लगा हिनका पास ये लिए ये निराश नहीं करता छै तऽ दऽ देथिन 1500 रुपया, हिनकर पैसा लौटा देबन हम। ठीक छै, ओहो बुझियौ कि दोकाने के सामान लाबे ला रखने छलियै, बुझलियै? देखै छियै डिब्बा सब खाली भऽ गेलै चॉकलेट आर के। हम लौटा देबन, जेनाहिते हमर घरवला पठेतै ने तऽ हिनकर पैसा दऽ देबन हम। हे तऽ दै छी तऽ हमरा जल्दी देबै, नहि तऽ बुझै छियै हमर जे एथिन तऽ कहतै कि जे की केली पैसा, तऽ हम कोन जवाब देबै? इएह सब के लिए रखने भैया के छलियै। कहि देथिन कि हम छोरा पटी वाली लेलकै, हम दऽ देबन पैसा हिनका। कोई बात बहुत- नहीं, बहुत लेकिन धन्यवाद कनिया है। हमरा बोले नहीं पड़े, हमरा हाँ। दोए नहीं, हिनका नहीं बोलऽ पड़तै, जेनाहिते देलखिन एक बोले तेनाहिते हम दऽ देबन। अच्छा जाओ पूजा बहुत बहुत पाठ करू। धन्यवाद। अच्छा कहलनि कि हम कलश बैठेबै, अइतथिन कनि, ठीक छनि? हाँ हाँ। जाइ छी हम, हम जाइ छी सबटा सामान खरीदे के एम्हरे से एम्हरे, आ तकर बाद घरे जेबै, हमर बेटा बड खुश होतै। आइ दशहरा चढ़ि गेलैया, आ इहे दशहरा में लोग डांस सीखैया, हमहूँ डांस सिखबा, हक्कल डांस। सबके साई बेटा के मचोड़ के खा जेबै, मचोड़ के अपन के सवारबै, आन के खैबै, आन के खैबै। किया कि सब डांस सिखै है, हम हक्कल डांस सिखबै, हक्कल डांस। जगदम्बा घर में दियारा बाहर एली है, जगतारन घर में दियारा बाहर एली है, बाहर एली है मैया, बाहर एली है, अपन शेरा वाली मैया के पुकार एली है, अपन शेरा वाली मैया के पुकार एली है, जगतारन घर में दियारा बार एली है, जगतारन घर में दियारा। जय हो माता रानी, जय हो शेरा वाली मैया, जय हो। जय हो चेला वाली मैया, जय हो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। हे शेरा वाली मैया, हे माता रानी, हम बस अहाँ से अतबे कहै छी कि जहिना अहाँ पूरा संसार पर नजर देने छी, एक नजर हमरो बताकू माँ, हमरो बताकू, एक नजर एहि दुखियारी न बताकू, ताकि हमरो जिंदगी निके निके कटे, निके निके कटे। जय हो शेरा वाली मैया, जय हो माता रानी। मैगे। हाँ बेटा। मैगे, हमरा भूख लग गेल गे, काल्हि बना देना। बाबू रे, आब देखो हम तो सहले छियै, कियाकि आइ कलश जे घर में बैठलियै ना, आइ से लऽ कऽ बेटा 9 दिन तक हम सहले रहबै। साँझ के कनी कनी मतलब फल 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 फूल खेबै, नहीं तो सहले रहबै, बुझला? तो हम की खेबै? भूख ले लबै। बाबू रे, खाना तो बनबऽ पड़तै तोरा ला। लेकिन बेटा घर में तो चार जलावन नहीं छै। जलन नहीं है? नहीं, देखो ना, नहीं जलावन तो। जय हो माता रानी, जय। ए गोबेल हमरा ताली कखनो। बेटा केना के कथी हम कहियो, देखो तो जलावन सब छैहे, केना के जलन नहीं चला ते एगो बेला हमरा ताली तू। केना के खाना पीना बनबे? देखे छी चूल्हा लग में एकोटा जारन छै? आँय, देखो तो छै एकोटा? से त नहीं है गे। तो की करी बेटा रे? तो हम जइयो ना कलियो हम जइयो जाले ना ने जलावन लाबे तू जेबी हाँ। बाबू तोरा बुते होतौ ओ हम गाछ पर चढ़ के तोड़ ले छियै नहीं बाबू रे गाछ पर चढ़ के नहीं अच्छा जेबा ना तो जा लेकिन दू चार गो नीचे नीचे बिछ लिया सुखल सुखल आ चल लेबै बेटा हमर हमर बेटा ठीक बड़ है। ठीक हम जाइ छियै दल के ताकि अच्छा, अच्छा। ओ जलना बीच के हम आबै छियो बेटा जल्दी ए, चल के। ओ जय हो माता रानी हे माता रानी हमर बस एके गो संतान ये एकरे पर में आशा लगा कऽ हम जी रहल छी हमरा बेटा के रक्षा करब माँ हमर बेटा के रक्षा करब अब चलना बीच ले छियै आ तकर बाद जेबै तऽ हमर माय खाना बनाइए देतै नाम नाम ओए आ तकर बाद हे दुर्गा पूजा चलि एलै आब तऽ मेला देखै लए जेबै बड़ मजा एतै ओए ओए बाप रे बाप दुनिया के लग लै छियै एक बोझा चलना बीच के जेबै हमर माय बड़ खुश रहतै आ मेला दिन कहबै माय के 50 गो रुपैआ दिए हम मेला देखे जेबो हँ नाम ना आइया या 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 ओय हे ओते जलना भऽ गेलै ओय ओय जमा खोलि दिअ या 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 मोटका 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 ओय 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 all this way all this way नाम नाम भाई दशहरा चढ़बे कैले है आ केकरो से बेटा नजर नहीं आ रहल है आ हमरा हक्कल डाइन बने के है हक्कल डाइन कोई नजर नहीं आ रहल है सुनसान गाछी में कोई नजर नहीं आ रहल है ई मुही मचरा अकेले गाछी वृक्ष में है आ कोई कत्ता नहीं नजर आ रहल है एकरे मच्छर के किएक ने हम डांस सीख जाओ किएक ने तू की करे छले एते बड़का गाछी में रे साला के रे तू किया ला गाछी पर छी में रे चल जा हमरा में हे भगवान कखन गेल बेटा हमर जलावन बिछेला लेकिन अखन तक नहीं एले और ओ नहीं तो भरला दशहरा चल रहल छै केकर नजर केहन रहे के देखऽ गेले के देखऽ गेले और दर दुनिया में एगो बेटा य एगो बेटा हमेशा हमरा चिंता लगल रहैया और वो नहीं तो भी लोग सबके केकरो भल नहीं देखल जाइ छै अगर कोई सुखी से रह तऽ नहीं देखल जाइ छै केकरा से पूछिए हम केकरा से पूछिए दोसर घर के हंसनी खेलनी हमरा घरे आबे हमर घर के कन्नी खिजनी दोसरा घरे जाए नेहरी माय हाँ कनिया की कहै छी बाजू ना कहलिन एगो बात पुछियन एगो कैला चार गो बात पूछू कहलिन हमर बेटा चुनल के देखलखिन हँ धोछी तोहर चूना लाल के देखलियौ ह, तेहन के ने तोहर बेटा के डांक मारलियो कि ओहे बत्थे पड़ल होतो ओहे बत्थे, कियाकि तोरा बेटा पर गुमान छलो ना, ताहि दुआरे तोहर गुमान तोड़ि देलियो। ताहि दुआरे जेना हम बेटा बिना बौआइ छी रनमन, तेनते तोरा निपुत्तर कऽ देलियो, निपुत्तर। माय की भन भनाइ छथिन? कोनो बात की? हम पूछलियै कि हमरा बेटा के देखलखिन हँ? की कहै छी कनिया, आइ हमरो बेटा रहित रह तऽ हमरो पुतहु आइत रह, जेना अहाँ अपना बेटा से पर गुमान करै छी। की कहै छी, हम तऽ अपने दुख चल छी। हिनका से पूछली कि हमर बेटा के देखलखिन हँ, तऽ अपने दुखड़ा सुनाबऽ लगलखिन। हिनका सब दिन के कन्नी के बीमारी रहिए गेलन, रहिए गेलन। एना किया बजै छी कनिया, एना किया बजै छी? हम तऽ अपने बाल बच्चा बिना रणमंच जिया रहल। चुप रहो छी, चुप रहो। अपने हम टेंशन में छी कि हमर बेटा नहीं मिल रहल है एक दुनिया जलावन ला। आ हिनका तऽ हरदम कन्नी के बीमारी लगले रहै छै। गिदाई गिदाई, अब हम केकरा से पूछिए कि हमर बेटा कहाँ गेलै कहाँ नहीं? गे धोछी, तोहर बेटा के मार के हक्कल डान बनबो, हक्कल डान। के दुर्गो पूजा में तते ने खर्चा होइ छै से नहि कही। हमर कन्या ई छै फरमाबैत रहल, नारियल नेने आउ, केला नेने आउ, सेब नेने आउ, तकर बाद किशमिश नेने आउ। तते ने फरमेलक से हद से फाजू। बाप रे बाप। झुनलाल बौआ। हाँ भौजी। कहलियै कतऽ से आबै छियै? हम तऽ मार्केट से आबै छी सामान सब लऽ के। मार्केट से? हाँ। हमर बेटा के नहि देखलियै यऽ? हम नहि देखली भौजी। की कहू ये बौआ, बुझियौ कतऽ कतऽ ने हम खोजली, केकरा केकरा से नहि पुछली, हमर बेटा चुनालाल नहीं मिल रहल यऽ, नहीं मिल रहल यऽ। नहीं मिलैया? एक जुगे गेलै जलावन लाबेला, से अखन तक घुरि कऽ नहि एलै। हमरा तऽ हंदेशा लागि रहल यऽ। ई तऽ सहिए। तोहर दुनिया में एगो हमरा बेटा यऽ, आइ भरला दशहरा पाबनि में अखन तक हमर बेटा घुरि कऽ घर नहि आयल। हमरा तऽ चिंता भऽ रहल यऽ। टेंशन होइत हैत भौजी। की कहू, की कहू, हम ओकरा मना केलियै हम कि बाबू तू नहीं जो, तू धिया पुता छै, नहीं जो कतौ घर से बाहर, दशहरा चलि रहल है। हाँ, तैयो गेलै यऽ। जो ने भौजी, दोसर से पूछि लेबै भौजी। अहाँ नहि देखलियै? नहि देखलहुँ भौजी। ठीक छै बौआ, जाउ अहाँ। ठीक छै भौजी, जाइ छी हम। हे माता रानी, हम कहाँ खोजू हम अपन बेटा के? कहाँ गेलै, नहीं गेलै, कोन हाल में है, नहीं हाल में है, हमरा कुछ पता नहीं चले। कहाँ खोजू हम अपन बेटा के, कहाँ खोजू? रे बौआ रे, रे तू आँख नहीं बंद करिए रे, तोरा मम्मी ले हम लो जाइ छियौ। आँख खोले रे, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। माता रानी तोरा सब ठीक कऽ देतै। तू आँख खोलो रे, रे बौआ रे, रे आँख खोले रे, रे बौआ सब ठीक कऽ देतै माता रानी, सब ठीक कऽ देतौ। तू रे आँख खोले रे, घर आ गेलियै तोर। भौजी, ये भौजी, ये भौजी, देखियौ ने चुनालाल बौआ के की भऽ गेलै। ये भौजी, देखियौ ने। की भऽ गेलै बाबू बेटा के? की भऽ गेलै यार? ये की ये भऽ गेलै? भौजी, हम गाछी तरफ से आबै छलियै, एकरा देखलियै बेहोश पड़ल। बेहोश पड़ल? एकरा से पुछलियै कि की भेलो बौआ, तऽ कहलक हमरा सांप काटि लेलक। सांप काटि लेलक? हे भगवान, कतऽ सांप काटि लेलक हमर बेटा के? केना के सांप काटि लेलक? हाथ में कहै छलै, हाथ में। भगवान, हमर बेटा के सांप काटि लेलक दिया के। रे चुनालाल, रे बेटा रे, माता रानी, हे माता रानी, हमरा से कोन एहन गलती भेलै, कोन एहन गलती भेलै जे कि सजा हमरा बच्चा के दऽ रहल छी? हम तऽ अहाँके पूजा पाठ में हमेशा विश्वास रखली, नवरात्रा में 9 दिन व्रत रह कऽ तब पूजा पाठ करै छै, तब हमरा साथ एते बड़का अन्याय। माता रानी, हमर बेटा के की बगल मारला दशहरा में, की बगल हमर बेटा के चुनाला। भौजी, कला खिचला से कुछ नहीं होत, अगर ज्यादा देर होत तो बौआ के जान जा सके है। चलू कोनो बाबा ला एकरा झरा देबै, चलू। झाड़फूक? हाँ, झाड़फूक हमर करवा बेटा देबै। झाड़फूक से ठीक भऽ हाँ जेतै? भौजी, भऽ जेतै ये ठीक। भाई, हमरा घर में तऽ कोई नहीं पुरुख पातिया, एकटा अहीं सहारा बन के ले तो ला चलू हमर बच्चा भौजी, के। चिंता उठा। किया कर छी, हम लेने जाब, चलू। हे भगवान, हे माता रानी, हे भगवान, हमर बच्चा। चलू। आओ आओ जल्दी आओ। रे बौआ रे, बौआ रे, रे बौआ खोलने रे रे बौआ, कहाँ रे जाइ बौआ। छियै? ये छौड़ा पटी वाली कनिया कहाँ जाइ छियै? के कहू चाची, के कहू? हमर बेटा के चले चला मन भी चला, हमरा बेटा के सांप काट लेला ये चाची, ये कहाँ चाची। लऽ जाइ छियै? झाड़ फूक कराबऽ लऽ जाइ छियै। नहि, पहिले डॉक्टर लग लऽ जाउ। डॉक्टर हाँ, लग? तब तकर बाद बाद में जाओ, पहले डॉक्टर लग लऽ जाइ है लोग, पहले बढ़िया डॉक्टर है बगले में लऽ जाओ। चाचियों के कहना सही है, झाड़ फूक तो जाओ। होते रहते, चलो पहले डॉक्टर से दिखा दे छियै। ये चाची, ये चाची, ये भरला दशहरा में हमर बेटा के शादी की भ गेलै ये। आइ तक हम केकरो साथे कुछ गलत नहीं केलिए, ना जान माता रानी हमरा कोन पाप के पराजित करवावे छथिन से ने जाए। ना, कुछो नहीं ई होतै। भरला दशहरा में सब हंसी खुशी पूजा पाठ करैत होथिन, लेकिन हम बेटा के लग रने भौजी। बने बौआ रहल छी। भौजी देर नहीं करू, लग लऽ जाओ, बढ़िया डॉक्टर लग लऽ जाओ, कुछो नहीं करथिन दुर्गा माई, कुछो नहीं करथिन। हाँ। हमरा माता, हाँ, हमरा ठीक बेटा कऽ के लेल देथिन, हमरा हाँ, ठीक कऽ माता देथिन। सारा भौजी, करथिन। देर नहीं करू, जल्दी चलू, जल्दी चलू भौजी, जल्दी चलू। डॉक्टर लग लऽ जाओ। दुर्गा माई सबके भल करै छियै, एकरो बेटा के भले भले कऽ देबै, भलाई कऽ देबै बढ़िया से। आइए सर, आइए देखिए सर, पेशेंट का सीरियस हालत है सर। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब देखिए हमर बेटा के की भऽ गेल? क्या हुआ? हमर बेटा के सांप ओ my काटि गॉड, लेलक। स्नेक बाइट किया था। हाँ डॉक्टर साहब, सांप काट के पास। हमर बेटा के बचा लिअ। अच्छा घबराइए मत, हम देखते हैं। हमर बेटा के बचा लिअ माता रानी, हमरा बेटा के की भऽ गेल? ऐसे कीजिए, इनको इमरजेंसी वार्ड में लेके चलिए। ठीक है सर, ठीक है, लेके चलिए, इमरजेंसी में लेके चलिए। डॉक्टर साहब हमर बेटा के बचा लिया, तोहर दुनिया में एगो बेटा है हमर, अगर एकरा कुछ होते तो भरोसा केकरा रखिए, सहारे कुछ जियब? नहीं होगा। ठीक है, आइए मत रोइए, जल्दी लेके चलिए। ऐसे सीरियस हालत है। माता रानी, ये माता नवरात्रि में हमर बेटा के शादी की भऽ गए? हम तो कहियो केकरो हार बिगाड़ने के लिए कहियो केकरो ने, पर हमरा एते बड़का सजा किया, किया हमरा एते बड़का सजा देलिया? बौआ, डॉक्टर साहब के कहलखिन, बौआ डॉक्टर साहब के घबरा कहलखिन, किया छी? के कहलखिन डॉक्टर साहब? घबरा किया छी? डॉक्टर साहब इलाज कर रहल छथिन, कहलकै कुछ देर में होश में आ जाएगा। घबरा किया छी? हे माता रानी, हे माता रानी, हमर गोद के सुना नहीं करा, एक दुखियारी माँ के पुकार सुनो माता, एक दुखियारी माँ के पुकार सुनो, अगर बच्चा के होश में ला दो। सब काज हमरे करऽ पड़ैया, घरो के काम आ बाहरो के काम। बाप रे बाप, जा अरे तुरी बन, तोरा की भऽ गेलै से लेके? ये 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 की भेल? ये ये बाप रे बाप, बजबो ने करै छै। ये ये बजबो ने करै छै। ये बाप रे बाप, दाँती लागल छै, दाँती लागल छै। गुगुओ ने करै छै दाँती। बाप रे बाप, ए खोल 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 देलक। की भऽ गेल छलै? की कहू, गेल छली बैगन बाड़ी में, हँ। भीतर से माथा धरलक, माथा घूमिया। बैगन बाड़ी में गेल छलियै? हाँ। कोई टोकनो हुआ छलै? की कहू, नेंगरी बुढ़िया देह हंस देलक। हँ। जब भीतर से एना भऽ गेल। ई तऽ भाई हक्कल दाइन छै नेगरी बुढ़िया। ये हमरा की पता? हाँ। हम एते सोचते हम जेबे करती, हम गेल छली बैगन तोड़ा नहीं, हाँ। पछा से आबि के हंस देल गया, चलि तऽ गेलै। तखन नहि बाजल भेल, हमरा किया हंसबै छी? ओ भागि गेलै, पकड़ेबे नहि केलियै। ओ नहि पकड़े? नहि। ओकरा तऽ हम की नहि कऽ देबै, पूरा गाँव हल्ला छै। डाइन छै हक्कल डाइन ओकरा जबै घर पर तक छोड़बै हम कहाँ बाकी बात नहि हम तक बात तऽ फेर कथी ले पूरा समाज के हम बैसा के हम दै देबै ओकरा हम अहाँ तबे खाना बनाओ हम ओकरा उड़हन देने आबै छी हाँ ठीक है। हम तब आबै छी उड़हन देने ओकरा छोड़बै नहि हम ओकरा हम। ऐसे कीजिए, पेशेंट को हवाले कीजिए अपने गार्जियन के पास। ठीक है सर, चलिए सर। ठीक। हमर बेटा ठीक भऽ गेलै। नहीं नहीं हमर बेटा ठीक भऽ गेलै। नहीं नहीं, बड़ा अस्पताल ल जाओ, सीरियस हालत है, एता नहीं ठीक भऽ पेल। तऽ नहि ठीक होतै? नहीं। की कहै छियै, की कहै छियै डॉक्टर साहब? डॉक्टर साहब, हमर बेटा किया नहीं ठीक होतै? आप डॉक्टर बहुत लेट कर दिया, आपको पहले आना चाहिए था ना। लेट कर दिले। पहले आना चाहिए था आपको। आप ऐसे कीजिए कि कोई बड़े अस्पताल में लेके जाइए इनको। बड़ा अस्पताल? अब हम कहाँ लगे छियै अपन बेटा के, कहाँ लगे छियै? डॉक्टर साहब, कहीं देख लियो ना डॉक्टर साहब। सॉरी, किसी बड़े अस्पताल ले जाइए। डॉक्टर साहब, ये बुआ ये अब कहाँ लगे जा अपन बेटा के, हम कहाँ लगे जा? केकरा से देखबो? क्या हमर बेटा के ठीक कर दिया? अरे बाबू रे, रे चुनाला, अरे सोना, उठ न रे, रे तोर माय बुलावे, उठ न बेटा चुनाला। भौजी, डॉक्टर साहब से तो दिखाइए ले लिए, एक बार चलू कोनो ओझा तांत्रिक से दिखा देबे बौआ के। बौआ की देखाबे? अब तो हमर बेटा सासो नहीं लड़ रहल, हम की भौजी, देखाबे? दिखाबे में की जाए है, चलू दिखा देबे। सही कहलिए। शायद ठीक भऽ जाए कहीं। सही कहलिए। हम कोनो बाबा से जलवा के देखे छियै, अगर माता रानी कर दे तो हमर बेटा ठीक भऽ जेतै। चलू। एनाही तू हमर काम करैत रह आ तोरा एनाही हम सेवा करैत रहबो। हमर घर के कन्नी खिजनी दोसर घर जाय आ दोसर घर के हंसली खेलनी हमरा घरे आबै। ले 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 ले, अकरा पूजै छी हैं? हे नाथ मारै वही जगह देता दुनिया सब तुम्हें हक्कल दैल छै पूरा गाँव में तोरा हल्ला। रे तोरा बोले नहीं आबै छौ? तोहर बाप दादा हमरा दादी कहै छलौ आय आ तोहर हम पर दादी लगबौ त तू हमरा ऐसन बात बजबे रे? तोरा देबै के की ना कहि देबै गे, तोरा हम दादी कहबै ने ने के रे शरद हुआ दुनिया के हम दादी कहबै। ताहि दुआरे देखे रहै छै धरती में साटि देलियौ तोरा, अब बढ़ो नहीं देलियौ, इहे चाल चलन छै। धारावाहिक के तू की सटबै गे, तू की सटबै? बात बज, की बजै छै जल्दी बोल। तू हमरा बाप के किया छूले? तोरा बहू के किया छुलिया? हाँ। ऊ धोछिया अपना बैगन बाड़ी में भाटा तरलको हाँ। आ हमरा बैगन बाड़ी में जाके हग देलको, त ओकरा ने हंसतबो त तोरा हंसतबो रे शरद हुआ। पर हमरा तो अपने लट्टिंग या तोरा बारे में क्या दोगे? त ओकरा पेट में कचरो मन रोक क देबो, टुनकी में तू सब धइयबो। झूठ बाजै छै, छुए के बहाना मारै छै। छुए के बहाना, छुए के सीधा बहाना में कपार फाड़ देबो। ऐसन मचोरबौ ना कि चोली में मचोर के लगा देबो तोरा हो। ए, तोरा ऐसे न मचोर बता, सीधा पाएंगे दबो। देखबी? हाँ देख के भाई। देखबी तू? कते ताकत से तू लगा ले। मंतरिया, हे मंतरिया, देखा छी फाड़ देबो। भागै छै गे। आइ के बाद हमरा बाप के छूले तो नहीं हम your टांग तोड़ देलु त फेर कथी ले से कहि दै छियो हम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमो तस्यै नमो नमः। ह्रीं क्रीं चामुण्डाय विच्चे। ओम ह्रीं क्रीं चामुण्डाय विच्चे। बाबा, हमर बेटा के बचा लिया बाबा। दुनिया में चार बगल से भटक कम आके शरण में आलो, हमर बेटा के बचा लिया। हमर बेटा के सांप काट लेने, सांस तक नहीं चले या। ये तो तक कि डॉक्टरों कह दिलखिन कि हमर बेटा अब नहीं ठीक होते। बाबा आई कुछ मदद करो, हमर हमर बेटा के होश में लाभ दिया। तोर दुनिया जय में माँ एगो बेटा जय या माँ जय माँ एगो बेटा या हमरा एकरा सिवा कोई नहीं है। बेटी अखन दशहरा के समय चलि रहल छै आ जाओ अहाँ दुर्गा पाठ करू अहाँके दुख कलेश सब माता हरि लेथिन अहाँ चिंता नहीं करू हम की करू बाबा की करू हम बेटी ई तऽ नीक बात छै कि अहाँ देवी दुर्गा के उपासक छी जाओ जतऽ अहाँ देवी दुर्गा के पाठ करै छी ओतऽ पर जाओ और माता के अर्जी लगाओ जरूर अहाँ के बालक के ठीक करथिन माता जाओ बेटी विलम्ब नहीं करू जाओ ठीक छै बाबा हम जा रहल छी जाओ बेटी जाओ सब मनोकामना माता पूरा करथिन ताधरि हमहूँ बच्चा के लिए अर्जी लगाबै छी माता से हे माँ भगवती हे माँ दुर्गे हे माँ चंडिके ई बालक अबोध बालक के देखियो कृपा करियो माँ कृपा करियो अम्बे हे माता रानी हे माता रानी नवरात्रि के पहला दिन छे आई हमरा बेटा के साथे की भऽ गेल ई भऽ गेल हमर बेटा के साथे जबकि हम आए अहाँ के व्रत में छी घर में कलश बैठे लो अत्यास और विश्वास के साथ कि हमरा परिवार में कहियो केकरो पर कोई संकट नहीं आवे लेकिन नवरात्रि के पहले ही दिन में हमर बेटा के ऊपर एते बड़का संकट हे माता रानी हम सब हार गेली बस एक अहीं पे भरोसा या हमर पुकार सुनू माँ एक दुखी हरिन माँ के पुकार सुनू ओकर गोद सुना नहीं करू नहीं हमर गोद सुना करू हमर बेटा के होश में लाब दू माँ होश में लाब दू हमर बेटा के जय हो माता रानी जय हो माँ शेरा वाली जय हो बुआ मंगर हो बुआ अहाँ एतऽ हमर बेटा कहाँ है हमर बेटा कहाँ है बुआ हमर बेटा कहाँ है केला छोड़ के चले ओकरा ओतऽ ओकरे पास में रहते ना कि हमर बेटा के छोड़ के चले एली भौजी घबराए किया छी अहाँ अहाँके बेटा एते है अहाँ चिंता किया करै हमर छी? बेटा तो है हाँ कहाँ है हमर बेटा बुझी इहे है अहाँके बेटा अहाँके नहीं मालूम है बुआ कहाँ है हमर आओ हम बेटा देखाबै छी आओ चुनालाल चुनालाल मे बुआ चुनालाल ठीक भऽ गेली तू हो मे मे बाबू रे बाबू तू ठीक छ ना ठीक छ ना तू हाँ हम ठीक छियै हे भगवान हे माता रानी तोर लाख लाख धन्यवाद आय हमर बेटा वह जन्म से लौट के यार वह जन्म से ले तू किया काने जा किया काने जा तू पहले ही बता तो केना नहीं कानू बेटा केना नहीं कानू बाल बच्चा में माय के प्राण बसे छे अगर वही बाल बच्चा के किछ भ जेते तो लगे है माय के पूरा दुनिया संसार अनहार भ जाए लेकिन एगो बात मंगरवा बउआ हाँ बाबूजी हमर बेटा ठीक केना भेलै इधर अहाँ माता रानी के अर्जी लगेलियै उम्हर अहाँके बेटा होश में आबि गेल सब माता रानी के चमत्कार छै सब माता रानी के चमत्कार छै जय हो माता रानी जय हो जगत जननी माँ एक माँ के लेल ओकरा बाल बच्चा से बढ़ के खुशी किछु नहि भऽ सकै है हमरा सारा दुनिया के खुशी दऽ देली माँ सारा दुनिया के खुशी दऽ देली नवरात्रि में 9 दिन सहै छी पाठ करै छी पूजा पाठ सब करै छी हम ओ सबके फल अहाँ हमरा आइ दऽ देली बुझि गेली अहूँके लीला अपरम्पार यऽ माँ अहूँके लीला अपरम्पार यऽ शेरा वाली मैया की नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब दर्शक बंधु देख लेलिए गांव समाज में एहि तरह के भी लोग रहै छै कि दोसर के खुशी दोसर के हंसी नहीं देखल जाइ छै और ओकरा केना चाहै छै कि हमरो से नीचा ही गिर जाए एहन डाइन जोगिन एहन तंत्र मंत्र सीखै छै जाहिसँ कि दोसर के नुकसाने पहुँचाबै छै और कई तरह एहि बच्चाके ऊपरमे डैनिया हमला केलकै आओर डॉक्टर भी रिजेक्ट कऽ देलखिन डॉक्टर भी कहलखिन कि आब ई पेशेंट नहि बचि सकैए लेकिन माता रानीके जब चमत्कार होइ छै तऽ सूखल गाछ भी हरियर भऽ जाइ छै माता रानीके पूजा पाठमे एते असर छै, हुनका दुआमे एते असर छै कि जब दवा काम करना भी बन्द कऽ जाइ छै तऽ माताके दुआ असर कऽ जाइ छै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, नवरात्रा चलि रहल अइ, दुर्गा पाठ करू, घरमे सकारात्मक ऊर्जा आयत, नकारात्मक ऊर्जा जायत, घरमे भवंश हैत, कोनो भी तरहके ग्रह ग्रह कलेश कष्ट अगर परिवारमे अइ तऽ सब टलत। आओर माता रानीके अहाँ सब पूजा पाठ करू आओर अपन जे भी मनमे अहाँके भावना यऽ मातासँ अर्जी लगाउ, अहाँके सब पूरा हैत। तऽ इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनलसँ बनल रहू। नीक नीक वीडियो अहाँ सबके बीचमे आबैत रहत। एक बेर प्रेमसँ बाजू, दुर्गा मैया की।